जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा। छिनरी से एतऽ नुकायल। झूना ले छा रे झूना लाल एक भी सरे जे निकललै से कोनो था पता नहीं है का आय घर दुआर छोड़ के कहाँ ने कहाँ घुसियाल है का आय बुझियौ बेचारी हमर जे पुतहु रहै छल तऽ भिनसरे उठि कऽ आ सबेर सकाल घरके खाना पीना बना दै छलै आ हमरा चिन्ता फिकिर नहि रहै छल आ जहियासँ सरबा बहुके मारि पीट कऽ नहिरा बेला देलकै हन तहियासँ घरके काम काज सभटा हमरे करे पड़ै है दालि भात तरकारी बना कऽ एली हन आ ओकरे खाय लए खोजि रहलियै हन झूना लाल छ रे बुझियौ सरवा बड़ पेरै है बड़ पेरै है का जाइ छी अगर भेट जेतै तऽ 10 घंटा बात कहबै हम 10 घंटा बात आय ई बहू के मारि कऽ लैरान भेज देलक हन आ हमरा चलनीमे चाय चलनीमे पानि भरेने है आय पेरने है हमरा बुझियौ ई कथी हम जाय कोन सुखेला पुतौ के लिए कोन सुखे आय अरे तोरी में बुझा करबा कही के अरे आता कथी भकासी बजे कोने छा का आय नहीं छै तऽ नहीं बोल रे के नहीं है जे कोने छी बहु नहीं छै तऽ आहि रे बा रे शर्मा बौ जब लग में रहै हौ तऽ झगड़ा झाँटी कऽ के नैरा बेला दै छी का आ अखनी बौ के तऽ चिंता होइ हौ बौ के नहीं दिन होइया राति के नहीं छै तऽ बुझा बुझा ऐ रे शर्मा तू जे भेज देलियै लैरा मारि पीट कऽ ताहि दुआरे घर अंगना के सबटा काम काज हमरा अपने करे पड़ै है का बूढ़ भऽ कऽ खाना बनबै छी पीना बनबै छी का ऐ तोरा रहैत कोन फायदा हेतऽ आ पुतहु के रहैत हम बुझै छलियै भागि जेतै से तऽ आब तू की चाहै छी की चाहै छी बाबू आनि दहक ने कनि हाँ मान दियौ हँ बुझा बुझा मार पीट के बेलली बाबू के तू आ बिदागरी करा के हम हम लबियौ जेबै तब मारत ओतऽ बुझा के मार के डर भऽ रहलै हन मार के डर ये शर्मा कपूत न रहा रे हम के बेर बिदागरी करा के आनि दियौ आ फेर तू मारे पिटबी आ फेर भागि जेतै नहीं मारबे अब कहि तऽ बाबू क्रिया बाबू के नहीं मारबे ठीक है ठीक है तू कहै छे तऽ अखने हम समधियाना जा रहली हन तब दिक्कत होइ छै ने कानो बनबै समय टाइम टेबुल नहि खाइ छियै से तऽ ठीके कहै छी कि हमरो दिक्कत होइया तोरो बहुत दोसर काम कोनो कामो नहि होइ छै दोसर काम से ठीक है तऽ हम समधियाना जाइ छियौ का आ तोरा बहू के बिदागरी करा के लबै छियौ ठीक छै ठीक है हँ जो तू अंगना जो अंगना तू जो जा बाप रे बाप बुझियौ मारपीट के बहू के भेजा दे ई आ बिदागरी कराबै लए हम जबियै आय चलनी में चाय हमरा चला दै है चलनी में चाय बाप रे ई सब एते गंदा हो जाइ छै एते धूल माटी उड़ै छै अन्हरा बुझ पूरा खराब हो जाइ छै एकदम गंदा गंदा हो जाइ छै कथी करै छै तऽ सरिया दै छियै भैया दै छियै करी बाय हाँ भैया कहलियै लेमनमा फोनो केने छलौ नहि केने रहलखिन हँ फोन नहि केलको नहि रहे दही फोन नहि करे ने तार बढ़िया हो जते दिन तोरा रहे के ओते दिन तू एता रह बुझली आ नहि हो तऽ जा तऽ दोसर लड़का खोज के बढ़िया देख के बियाह शादी तोरा करा दै छियौ ई बात केना कहै छौ भैया हो एक बेर बियाह होइ छै 10 बेर थोड़ा ही बियाह होइ छै आदमी के तऽ की करबी तू ओहि घर में जेबी दुख काटे ले मारि खाय ले जेबी गारि सुने ले जेबी अब कथी करे गारे मारि दे तऽ छूट जाए घर छूटे वाला है दोसर चीज थोड़ा ही है बैगन भट्टा के खरीद ला बेच द फेंक द सड़ जा है तऽ तऽ ठीक है नहीं दोसर शादी बियाह करबे तऽ तू एते रह जे चीज तोरा खाय के हतो खाना बनबे को बनो आ खो आराम से पड़ल रह तोरा कोनो चीज के टेंशन नहीं हो कोनो चीज के चिंता फिक्र नहीं करिहा बुझली ठीक है हाँ या मंगला बौआ छियै या मंगला बौआ के छी ओ बाबूजी अहाँ गोर लगै छियन खुशी रहो खुशी रहो कथी लए एलखिन हन हमरा घरे जा जा एहन का किया बात बजै छी का? किया नहीं एहन बात बाजू? हाँ, जब रिश्ता खत्म कऽ लेलकै हिनकर बेटा तऽ कथी ला हमरा घर एलखिन? रिश्ता कहीं छूट गेलै हँ? केना नहि अहीं छुटलै? कहियौ। हमरा बहिन के चार चोरी के मारि मारलक आ मारि पीट के तब जाके पठा देलक झोरा बोरा लके। कथी है यौ? हम बहिन के कथी ला बियाह कल छलै मारे पीट खाइ कदुआ ले? राखू, कदुआ राखू, बाड़ी में छलै फल अपने। कदुआ हम कथी राखब? राखू कदुआ उदुआ हम नहीं ले। ओ जियो। दाइ। एना केना होतै? एना गे केना दाइ। होतै? बे ससुर एलहुँ हम, भेंट आब करी। जे किछु भेलै दुनू प्राणी के बीच में झंझ मंझ, ओहि के लेल तऽ माफी मांगै छी। खुशी रहू कन्या, खुशी रहू। राखू ई कदुआ, कदुआ राखू। हम कदुआ लेकर कथी करबै? बुझियौ, आय जेहने भाय तेहने बहिन छी। आय रिश्ता यहाँ तोड़ि देबै? आय रिश्ता कथी तोड़ देबै? अइला हमरा एते दिन हो गेलै, एको बेर ना फोन कलकै ने एको बेर घूर के तकलकै कि मरलै कि जीलै। एको बेर तऽ फोन कऽ के पूछे के चाही जे हाँ, हम मार पीट के भगा देलियै तऽ जिंदा है या कि मरि गेलै, से कोई परवाह नहीं रहलै हमरा लिए ना। की कहै छी, सरवा सी नंबर के पिया कर खिया कर है, पिए के बाद बुझियौ बता भऽ जाइ है, की है कहाँ है कुछो नहीं बुझै है। देखो हम गार्जियन छी। तऽ जे हम गार्जियन- कुछो नहीं बुझै छियै। हिन जे रास्ता एलखिन ओहि रास्ते चलि जाथिन, पहिले कहि दै छियनि। बाबूजी। हाँ हाँ। अहाँ जे एलियै तऽ लेमनमा किया नहि एलै? उ आइती के तब ने ओकरा उठा उठा के बजारती के, जेना बेल के बजारे तेना 5 बेर पटैती के उ सरवा के। हे हे, देखो जे गलती केलकै हमर बेटा ताहि के लेल हम क्षमा चाहै छी। गार्जियन भेलियै मुख घर के हम, अब जे किछु होतै हमरा करऽ पड़तै, बुझली? ताहि दुआरे हम अपना रिक्स पर जे है अहाँके बहिन के लऽ जा रहली हँ। आब कोन तरह के दिक्कत हमर बेटा नहीं हाँ देतै। तऽ अहाँ के रिक्स पर अपना बहिन के विदागरी करब। हाँ। लेकिन हमरा बहिन के कनी खरोचो एतै ना, कनी नहीं केसो भैया, टूटतै तऽ हम हम छोड़ब नहीं नहि। जेबा, पहिले कहि दै छै। हुआं हमरा मारैत पीटैत रहै तऽ एकर बाबूजी नहि बोलैत रहै छै। सुन ना, बात समझे के कोशिश कर। आ देखी तोहर ससुर अपने चढ़ के एलै कन दूरा पर आँय विदागरी कराबे ला, तऽ की करबही? एक बेर गलती भगवानो माफ करे है, तऽ ई एक गलती तू माफ कर दही जो। ठीक है। की करबो? नहीं तो देखै छी बेटी के बहिन के लोग कते दरवाजा पर कते दिन तक रखे है, पराया धोना निकल तऽ ससुरारि बसी पड़तो की? ठीक है। ताहि दुआरे। अतुका लोग तऽ ताना से डुबा देतै का, ताना मारि। बाबूजी, तऽ हम खोल के कहि दै छियन, जाय दै छै, लेकिन हमरा बहिन के कोनो चीज के दिक्कत नहीं होय के चाही। ठीक है, वो हमरा अगर ऊपर कुछ इच्छा है। होतै तऽ ईंट के ईंट हम बजा देब, पूरा कोरो बत्ती सब घिचवा देब घर के। ठीक है, जे सोचि ले, ठीक जो है, जा, वो हमरा बैग ले। ऊपर रिक्शा है। बैग ले आ जो। चलू कन्या। कोनो चीज के दिक्कत नहीं होय के चाही, नहि तकलीफ होय के चाही। ओकरा पीछे तऽ बुझियौ हम बर्बाद भऽ गेली का। ओना का समझबै बुझबै छियै जे सारी दारू नहि पी, ई शांति बूटी नहि खो, आ से खा कऽ मतंग भऽ जाइ। शांति बूटी खाइ है। ठीक हो जो दाई, नीके रह, नीके रह। चल। नहीं कान, नहीं कान, नहीं कान। एगो 2-4 दिन में एगो भेंट करेला जो नीके जका रहिया, फोन करिया पहुँच चलै के छी फोन बौआ। करिया। ठीक है, जाओ। चलै छी, चलो। देखबै, ध्यान देबै, मारे पीटे नहीं। नहीं नहीं नहीं, नहीं मारते पीटे। चल। हे भगवान, कहिना कऽ के मेहमानमा सुधरि जाय, हमर बहिन के घर बसि जाय। ई बेर बेर डरामा करे से नीक रहतै ने, नीक जकाँ घर बसि जाय हमर बहिन के। आइ दारू पियले से एकदम मूड बनि गेलै। जाइ छै कनिया। ए कहाँ गेलू? तनी हट। ये! कथी या हट कर। कथी की हटब किया हो? ए आगे चला दे, मोन बढ़ि गेल। हँ। कथी मारने पर? हे! कथी? कथी हटू? कथी? हमरा के छुए छी तऽ हटू हटू। हाँ, हमरा देह में नहीं सट सकली पहिले। किया कहि नहि दै छी। सटबै? ऐसे बहु ही। छियै तब क्या नाम सटबै? हाँ, बहु छियै तऽ छियै, मगर हे! हम देह में से हट कर रहू। हम किया काम हटि रहू? आउ, किया हट हम हट कर रहू। नहि हटो। नहीं हटब, नहीं हटब। अहाँके बात रहत कि हमर बात चलतै? हमर बात चलते। हे! पहिले कहि दै छियै। कथी कहि दै छी? कथी कहि दै छी? कथी कहि दै छी? आ एना जोर जबरदस्ती नहीं कर सकले, आदमी के धक्का नहीं मार। करबै जोर जबरदस्ती। कथी के साथी में जोर जबरदस्ती कर? बहु छियै ते। बहु छियै तखनो नहीं पता चले तोरा बहु कथी है? हैं, केना लाठी लेके तऽ दौड़े? कथी लए बदमाशी चले ते? अहाँ मारने छलू ने? हम बदमाशी मुँह किया करै लगा दै छियै? छी? हैं, मुँह नहीं लगाम तऽ खाली ए करैत रहै छी भरि दिन, तऽ ओहिमे कथी आ करै छियै अहाँ? भरि से दिन कमे पीने रहतो, दारू पीने रहतो, कहाँ गेलियै कहाँ गेलियै करैत रहतो चौबीसो घंटा। हम तोर से छियौ, कना ने बात तू कर। नहीं, हम बात मानब नहीं करबै तऽ बात ना। बात हम नहीं, हम दाइ देबै पूरा चीज पूरा हे पर माय के सीधा हम नहीं, हम फोड़ फाड़ देबै। आ मारबे तो अपना भाई के कहबै फोन कर के, हम नहीं जेबै घर में। भाई किलो कल तो की कहते कोटी कोटी काट ओकरा में देतै। काटि देबै कुटी कुटी। छलियै हन? हम अखन तऽ अपना भाई के फोन करै छियै। ओ कऽ देऊ। हम करबै। हे हे हे, कनिया कनिया, ई बात के नहि ओतऽ जा दियौ, अपन लैया जा नहि जा दे, इनकर बेटा जब अबै छै तब पाती पाती पड़े लगी। जा जा जा, ये अहाँ के भाई खतरनाक है का, हमरा जिंदा नहीं छोड़त। रे हेलो? सरबा, ई कथी कऽ दै तू, ई कथी तू कऽ दै आय? ओ हमरा से बतियाइ नहि छलै तऽ अपन भाय। तऽ अपन तू सम्हारिया किया? ओकर भाई जे लाठी लऽ कऽ बंदूक लऽ कऽ एतै, तू सम्हारिहे, हम जाइ छलहुँ क्या लए। ओ हमरा डर हो गया, की कऽ ले? पूजा पूजा की कऽ ले? ई नहि कहते हमर भाई तऽ जे नहि से कऽ हो देतै। तऽ बजा लिअ, आ नहि कहते, खाली फोन नहि लगै छै। हो तऽ बजा लिअ। लगतै तब हम अभी फोन करै छियै। हँ, बजबै ठीक छै, हम। कनिया हे, ई बात लहिरा नहि जा दियौ। किया लहिरा नहि नहि जाय जा देबै? दियौ, बुझलियै? हम करै छी ना, नेटवर्क क्षेत्र से बाहर बतेतले, हम अभी करै छी फोन। बाप रे बाप रे सरबा, अगर कुछ भेल तब तू देखिए। हेलो। भैया। हाँ। हमरा बड़ा मार मालका। फेर बैठ बार मारलक? हाँ। हाँ। कहि देलकै भाई के, भाई के कहि देलकै। अच्छा ठीक है, तू फोन रख, हम आबै छी। हम आंगन बाहर चले, हमरा उठा उठा फटक लगा, पहिने पहिने मारलक। तू फोन रख, हम आबै छी, रख। आप सम्हारही, तू सम्हारही। तऽ डर कथिला हो तक बाप तोरा? कथिला डर हो? टेंशन जे माथा पर लेलियै, आप सम्हारिहे। सबके तू मोन बढ़ेने छ। बुझा बुझा। सबके मोन बढ़ा के रे सरबा रे, मार पीट के बेला नहि छली तऽ हमही बुझा समझा के लेलियै हन। तऽ मार बेटा हाथ। अच्छा खसतै। आ ओकर भाई कहलकै जे हमरा बहिन के कुछो दोबारा होगा तऽ देख लेना। आ तू सम्हार। हाथ में तू हमर की फूल करी? जाते कोरपुटवा के मदर कसुआ के। बाप रे बाप, हम एहि तोर में उठा जाइ छी, जाबे औते औते। बजर का जाता मर जाती बड़की वाला पिंकी वाला। अपने बा की होतै की नहि से नहि जानि। कखनो ओकर भाई ओसँ आ सकै है, कखनो फोन भऽ गेलै हन। आय तऽ हम बढ़िया से कोई भैया दुनू के, बुढ़बो के पीटा, ओकरो पीटा, दुनू के बंटा दे एक रात। बाप रे बाप, मारि तऽ देलियै हन आ फोन कऽ देलकै। डरो होइया, मारत कि की करत से नहि कहि। बजर का जाते मर्दावा के हाथ में कोर फूट जाते मरकी वाला के। आई बुढ़बा बो डंगरा लक बोला के लकवा वाला तो कोर फुटवा बेटा के। पर्दा एहि दुआरे खसा देली, नहि देखा नहि देखा नहि। सबसे पहले उ लेमहनमा के मारे के है आ तकर बाद ओकर बाप के, जे रिक्स ले छल हमरा बहिन के, जे हम कुछो नहीं होई दा, कनी खरोच नहीं दाई। ओ भैया, नहीं। तो किया हमरा बेचल हो? के हम की जाने गेले ओकर बाप रिक्स ले छल? तोहर ससुर रिक्स ले छल, कहलके कि कनको खरोच नहीं आवे देबे। अरे केकरा उठावे के है? कहाँ है कोई? रुकू रुकू, कहाँ गेलो गेलो कतऽ? हमरा मार के पता नहीं किन्नी गेला हमें। केनी गेलो तोहर ससुर आ तोहर घर वाला? कतऽ गेलो गेलो कतऽ? आँय? अरे कत्ता है? घरो में नहीं। कतऽ गेलो गेल कतऽ? खोजू खोजू, ई कतऽ गेल, कतऽ गेल? कहाँ कोनो कोनो में नहीं। बाप रे बाप। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। हे हनुमान जी, बचा लो हमरा, बचा लो बचा लो, कहीं पोल नहीं खुल जाए, हमरा बारे पता नहीं भ जाए। निकलो बाहर, निकलो बाहर, बाहर निकलो। निकल सा। निकलै छी, निकलै छी। निकल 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 निकल। निकलो। निकल। बाप रे बाप, मारबो करत की करत से नहि कहि। बेटा कहाँ गया? बेटा के है। अहाँ के हम की कहने रही? अहाँ की कहने रहिए कि अहाँ के बहिन के कनिको खरोच नहीं लागे दे? की करे, गोली मार दिया? रहिए। बाल ना बाका होय दे त फेर किया हमरा बहिन के मारलक? सरकार रिक्स लेने रहिए। हाँ। लेकिन रिक्स फेल्योर भ गेलै। अच्छा, फेल्योर भऽ गेलै। ओ सरबा जाय शांति पुटी जखने खा लै है न, बाप के बाप गुदा नहीं, न बहू के बहू गुदा नहीं है। अच्छा। बुझली? अहाँ के तो बाद में देखम, अहाँ के बेटा कहाँ है से पहले देखम। कहाँ है अहाँ के बेटा, कहाँ है? एहन चाल छिटा रहते। की करब से? महक कहाँ से आवे है? औरो साला छिनरी से एतऽ नुकायल। अरे मारे भैया, हमरा बारह एनिया एकरो गोली मार दिया एक बेर हमरा बहिन के मारलिए तऽ हम छोड़ि देली कहली कि पहिला गलती लोग भगवानो माफ करे है तऽ अहाँके हम माफ कऽ देली आ तब फेर बिदागरी करा के लऽ आयल अहाँके बाबू आ हमरा बहिन के चाचर के मारवा चाचर के मारवा चाचर के मारवा हाँ? गोली मार दिया मार हमरा बहिन के। हमने समझा मार मार हमरा बहिन के। नहीं भैया और मारा बड़ा मारलक ऐसे मारा ऐसे अच्छा, ऐसे मारलक। हाँ, हमरा ऐसे मारलक ऐसे मारा ऐसे मारली हमरा बहिन के। हाँ? और मारबै, कर, उठ बैठ कर। उठ बैठ कर, उठ बैठ कर। तऽ बाद में देखो बुढ़वा कतऽ गेल बुढ़वा कतऽ गेल बुढ़वा? कनी गेलै बुढ़वा अरे बाप रे बाप ओध बात कऽ देलकै हमरा बेटा के कहीं हमरा चटनी नहि बना दिया कतऽ गेल बुढ़वा बुढ़वा गेल निकल सार आँय, निकल निकल सार गोली मार दो निकल इधर बौआ अहाँ अरे बीपी हाई तोरी के के। परसेंट छी बीपी हाई के बीपी हाई बीपी लो कऽ देब अहाँके लो हाँ अहाँ के बुझलिए बौआ अहाँ के गोर लगै छी कि एकर बाप में मरि गेल है तकर भाई नहीं है आँय हम जानै छियै अहाँके बारे में अहाँ तऽ खुखार आदमी छियै तब दू चारि गो गुंडा के आगे पीछे रखै छियै हम डर मानै गोली मार छी दिया। अहाँके हाँ गोली खत्म भऽ गेल साला गोलिये खत्म भऽ गेलै सारवा कहि के ई असली वाला बंदूक छोड़ के नकली वाला बंदूक उठा के लोयल है गोली खत्म भेल चुटपुटिया फोड़े वाला बंदूक लोयल है रे तोरा कहले गोली जेमे भरल रहे से बंदूक ओरिजिनल लऽ के आबे भैया भाग लो भाग गेलो भाग गेलै अरे उ भाग गेलै भाग गेलै एकर भाग बाप है छोड़ दियौ अब हम पूरा पूरा रिक्स लै छी का पूरा पूरा रिक्स नहीं लै छी नहीं अब हम इनका बात पर नहीं रहबे नहीं यहाँ हम अपना भाई के जरे जाए कन्या तू तो हम ओकरा पूरा पकड़ के- रिक्स लेबै सार ओकरा के हम पकड़ के ला पकड़ जता ओकरा खींच के ला ओकरा जल्दी खींच के ला पकड़ के आ 24 घंटा यहाँ के निगरानी में हम रहबै नहीं हम अब अहें बतैयौ ई एना में केना घर बसतै हमर बहिन के केना बसतै की कहै छी अहाँ हम तऽ लाचार छी बेबस भऽ गेलियै अहाँ बेटा के माथा पर चढ़ेने छियै अहाँ अपना बेटा के चबासी देने छियै दिन के बाद अगर कोनो गलती होतै तऽ हमरा बोंग निकालि देब अहाँ बुझलियै ओ तऽ निकालबे मारैत करब मारैत। लेकिन सबसे पहले बेट है आयल बुझा सर है बदमाशी की करै छी भोगना हमरा भोगे पड़ै है भोगना हमरा भोगे पड़ै है आँय हम नहीं करबे आज के बाद शांति करबै। बुझने नहीं खेलही आब नहि ने गलती करबै नहीं करबे आँय? नहीं खाओ क्रिया खाओ क्रिया खाओ बाप लगा बाबू की है अगर आइ दिन के बाद कोनो शिकायत चलि आयल हमरा तर तऽ फेर छोड़म जे कहि देली ठीक है ठीक है बुझलियै यौ सरकार हमरा लगा क्रिया खाए के हमही सब सकाल मरि जेबै तऽ अहाँ किया उड़ान भऽ जेतै गलती करतै तऽ अहाँ मरबै ने चलू ठीक है ठीक है माफी मांगू आज माफी दिन मांगू के बाद जे गोले जी गलती अहाँ हमरा भेल किया से गोर लागै छी गोरला बाबू के गोरला गोले जी गलती भेल नहि हमरा गोर नहि लागू अहाँ अपन आदत सम्हारू दारू शराब नहि पीबै नहि तऽ पीबै। अहाँके एना जे गलती करै छी से गलती नहि होता हम अहाँके कुछो नहि एहन कहब आदमी के एहने सजा है कनिया एहने सजा है आज दिन के बाद ना शांति बूटी खाइए ना गुड़की दारू पीहे नहीं पीबे है ना चलू ना गो जो जो ठीक चल भाई अपना सब कनिया चल अपना सब नीक जकाँ खाना पीना बना के दुनू प्राणी जो खा कोनो दिक्कत हो तो हमरा फोन कर दिया चल जा ठीक है चले छी बाबूजी राम राम कोनो चीज के दिक्कत नहीं होय के चाहिए ठीक है नहीं तो छापर उड़ जाता हवा में चलो चल जाओ बाप रे बाप देखलियै दर्शक बंधु अपने अपने सब देखलियै आँय डर से तऽ बुझियौ करेजा धुक धुक करै छल कऽ कि कखनी की नहि भऽ जेतै आँय यौ सरकार केकरो बेटीके घरमे लेलियै हन पुतहु बना कऽ तऽ ओकरा जे पुतहुके दर्जा ने देबै घरमे बेटी बना कऽ ने रखबै कि ओकरा मारबै पिटबै आ से हमर अभागिया बेटा जे हइ पी खा कऽ अबै छलै चारि चोरीके मारि मारै छलै कऽ अपना बहूके आ लहिरा पठा दै छलै कऽ एना मारतै कि नहि ओकरा तऽ मारि लगबे करतै साथ साथ बुझियौ गार्जियनोके पिटाइ लगतै एहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा केलक ओहन गलती अपने सब नहि करब।